ढोरबा रौ। हाँ बाबू। अरे कतऽ छी रे, जल्दी आ न। हैया छिया, देखै नहि छहक? आइ तोरा पता हौ, आइ लड़की वाला आबि रहल हो। लड़की वाला आबै है? तोरा देखै ले। बाबू। हाँ। तऽ तोरा मालूम हो ना जे हमर केना क्या लड़की चाही से? अरे मालूम है न रे, मालूम हो। बुझल हे? हमरा चाही जींस वाली, टोपस वाली, स्कर्ट वाली। हाँ। टिप टॉप वाली। अरे तू जेहन चाहे छी ना, हाँ, ओहने आबि रहल हो आज। ओ ओहने अबै है? हाँ। तब तऽ ठीके है। अरे बौआ। हाँ। आ जे तोरा सिखेने छियौ, उलट पुलट नहि बाजिए, कोनो बात केहनो का खराब बात सब नहि बाजिए, बुझलही? ठीक है बाबू। एकदम जे सब पूछतौ, हाँ। सएह सब बतैहे, बुझलही? जहिना तू कहबक हम ओहिना बजबै। हाँ। की तो तनैते रहिया, ओना मौगियाहा जकाँ नहि करिए, बुझलही? आँय? मौगियाहा जकाँ नहि करिए, नहि तऽ देबै छी डंटा। अच्छा ठीक है, जेना कहबक हम तहिना करबै। तोरा मालूम हो न, 14 गो तोहर कुटुम्ब वाला घूमि के चलि गेलू। हाँ। आ ई 15मा आबि रहल हो, ताहि दुआरे अन्ना नहि बाजिहे से तोरा पसंद कऽ लेतौ। तोहर क्रिया खा कऽ कहै छियै, हम कुछो नहि बजबै ओतऽ पर। हाँ, हमरा बेटा पर विश्वास है न रौ। बुझल है। हाँ तऽ ठीक, हम देखने आबै छियौ, रास्तामे आबैत हेतै कतौ तऽ। जा जब अभी देखा कतऽ पर आयल है। ओहने लड़की है ना, टॉपिस वाली, जींस वाली? हाँ रौ, हम ठीक। आबै छियौ देखने, कतऽ हेतै, भुतलाइयो जेतै न। ठीक है, देखा का गाड़ी बढ़ का। ठीक है। ठीक, आब बुझाइए हमर शादी जे है ई बेर एकदम धूमधाम से भऽ जेतै। लड़की जे एतै तऽ हम अपन से सवाल जवाब पूछबै, या नाचे अहाँके अबै है, ठुमका लगाबै अबै है, सब चीज हम पूछबै।